हो आब सँ शिवजीक माथ पर सोडा वाटर ढारि दियनि हैं भगवतीक अचरी के बदला गौ चढ़ा दियनि आ कुलदेवी के लिपस्टिक लगा दियनि। गोर लगै छी खट्टर काका। मस्त रहू, मस्त रहू, सब कुशल मंगल ले हो? हाँ हाँ काका, सब कुशल मंगल। अच्छा अच्छा। काका, अहाँके नाम तऽ दूर दूर तक प्रख्यात भऽ गेल। हाँ हाँ, सुकुड़िए नाम की कुकुड़िए नाम, तो तऽ तेहन तेहन गप छपल जे सौंसे पसरि गेल संपूर्ण मिथिला में। एह, से संपूर्ण मिथिले में किया कहै छियै? आनो आन भाषा में अहाँक गप्पक अनुवाद छपल अइ, मराठी, हिंदी, बंगला, गुजराती। हम छी भगेरी, कखन की मुँहसँ बजा जायत तकर कोनो ठेकान अइ। आ एहि सब बात के एते महत्व नहि देबाक चाही, बुझलह? खट्टर कका, सच बाजू, धर्म पर चलू कहऽवला तऽ बहुत लोक छथि, लेकिन अहाँ सन कहऽवला सिर्फ अहीं छी। जे एकटा गप अहाँके सुनि लैया ने, से बुझू जे दोसर गप खोजने फिरैत अछि। एक बेर तू छपल तऽ सौंसे बिहार उठि गेल 6 महीना तक, आ फेर की बवंडर उठेबाक विचार होइ छह की? हैं? खट्टर कका, मिथिलाके पंडित लोक सब जे कहैत छथि अहाँ ओकर ठीक उल्टा बजै छी, तें ओ सब अहाँके नामसँ हड़कैत फिरैत छथि। हम अपन स्वभावेसँ लाचार छी। जे बात हम बहुत गोटेके मुँहसँ सुनै छियै तकरा बिनु कटने हमरा रहले ने जाइ अछि। सेहो छै खट्टर काका, लेकिन किछु गोटे कहैत छथि जे अहाँ अपना तरंग मे एहि देशक संस्कृति सभ्यता सबके भसिया दै छियै। हो, एहि देशक संस्कृति की बताशा छै जे एहि भांगक लोटामे पड़ि कऽ गलि जेतै? से तऽ बात ठीके कहै छी कका, लेकिन किछु गोटाक आक्षेप छनि जे अहाँ पर पूरा पाश्चात्य रंग चढ़ल अछि। हो, हम धोती पोछा वाला आदमी कहियो टाई टोप लगेने देखलो अछि? नहि कका, से तऽ नहि देखलहुँ। हो, हम राहरिक दालिमे आमिल दऽ कऽ खाइ छी, कहियो छुरी काँटा से खाइत देखला अछि की? हैं? नहि, से तऽ नहि देखलहुँ। हम कान पर जनउ चढ़ा कऽ लोटा लऽ कऽ मैदान जाइ छी, हमरा कहियो कागजक व्यवहार करैत देखलह अछि की? मतलब देखलक नहि, देखबह कोना, सुनलह छपी? हैं? नहि नहि, से तऽ नहि कहियो सुनलहुँ कका। तखन तखन हम कथीक साहेब भेलहुँ हो? एहन एहन आलोचक सबके महाप्रणव देवता बुझक चाही। कका, हुनकर सभक कहबाक ई छनि जे अहाँ केवल पाश्चात्य सभ्यताक समर्थक छी, लेकिन हेबाक ई चाही जे प्राच्य आ पाश्चात्य दुनूक समन्वय होवे। हो, ई बात हमरा नहि बुझबामे अबैछ जे कोन प्रकारक समन्वय करे कहै छह। हो, आब सँ कि शिवजी के माथ पर सोडा वाटर ढारि दियनि आ भगवती के अचरी के बदला गौन ओढ़ा दियनि आ कुलदेवी के लिपस्टिक लगा दियनि आ श्राद्ध में केक सब पिन्ह दी आ तोरा काकी के अंग्रेजी में समदाउन कह कहियनि? कह, ई एना केना चलत? खट्टर कका, अहाँक मुँह से एहने गपशप सुनबाक लेल आलोचको सब कान पथने रहैत छथि। आइ बड़ काज करै छ तू, फेर की छपेबाक छ की? ए खट्टर कका, 10-12 टा आर अहाँ नव नव गप दिअ हमरा, हम छपा देबै। हो, हम छी मदक्की लोक, कखन की बाजि जाइ छी हमरा किछु मोन रहैया की? लेकिन हम अहाँके एक एकटा गप नोट केने जाइ छी कका। हौ, तखन तऽ तोरासँ डर मानक चाही, तोरा काकियो के सावधान कऽ देबाक चाही। ए, कहाँ गेलहुँ? सुनै छी? खट्टर काका, अहाँके तऽ सब बात में हंसिए रहैत अछि। हम शास्त्र पुराण धर्म कर्म स्वर्ग नर्क पाप पुण्य पे अहाँके विचार दुनिया के सामने राखऽ चाहै छी। हो, हमर विचार कोनो की स्थायी रहैत अछि? जखन जे सूर चढ़ि गेल से बाजि देलहुँ। खट्टर कका, लेकिन अहाँ अपना दिस से तऽ किछु बजिते नहि छी। जे अहाँ कहै छी सबमे तऽ अहाँ शास्त्रक प्रमाण दऽ दै छियै, तखन लोक अहाँके दोष किया दैया? हो, अपना देश के बूझल नहि छ? मिथ्या ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम। जँ हमरो घुमा फिरा कऽ बाजऽ अबिते तऽ हमरो लोक विद्वान बुझते। हम तऽ सोझे सोझे कहि दै छियै। हँ, ठीके गप, तें अहाँ बदनाम भऽ जाइ छी। हँ हँ हँ, ठीक कहलह है, इएह कारणसँ हम बदनाम भऽ जाइ छी। लेकिन खट्टर काका, एकटा बात कहू, अहाँ ई सब जे गप कहै छियै से भितरिया मोनसँ कहै छियै कि अहिना हमरा सबके हंसवा हंसाबऽ के लेल? हौ, सब भेद हम एखने कहि दिअ की? ऐं? तखन अहाँके हमरा आशा देबऽ पड़त जे दोसर भाग हमरा छपाबै लेल गपशप देब, लेकिन एहि बेर हम अहाँके असली नाम गामक भेद सबटा खोलि देब। अरे, एहन बात करबो ने जुनि करियौ, नहि तऽ एहिठाम तऽ बड़का मेला लागि जायत। बेस, तऽ कका एहि बेर आशीर्वाद दिअ। हँ, आशीर्वाद दै छी। आशीर्वाद ई दै छी जे एहि बेर अहाँके चुनल चुनल गाड़ी भेटय, डहकनोसँ बेसी। अरे कका, ई तऽ लेकिन श्राप भेल, आब उद्धार कयल जाओ। उद्धार यैह जे फेर जखन हमर दोसर सूर चढ़त तऽ हम अपन तरंगक जवाबो लिखा देबो। और सुनि ले, खटरक उत्तर खटरे दऽ सकै छथि, दोसर क्यो नहि। से तऽ ठीके कहै छी कक्का, आ ई जे अहाँ करब तखन तऽ बुझू जय जयकार भऽ जायत। ई कोन भारी बात, 2-4 दिन नोत दऽ कऽ चटकार वाला भोजन करा दे आ हमर वाला बात कहक दोसर के कहल है आ ओकरा जवाब हमरा देबऽ कहक, तखन देखक जे केना ओकरा हम थुर्री थुर्री उड़ा दै छी। अरे वाह खट्टर कका, धन्य छी अहूँ। आब बच्चा जाउ अहाँ, आब दोसर दिन हमरा से एतेक इंटरव्यू लेब।